आइ दशहरा के पहिला दिन छियै आ ओहो कलश स्थापन छियै आ पहिला साँझ छियै। एतऽ हाँ कोइ नहि छै, एतै पूजि दै छियै, आरामसँ चलि जेबै, किया तऽ हमर मंत्र आइसँ हमर शुरू भऽ गेलै। ओहिना डाइन जोगिन के सबके आइ जे छै से आइसँ हमरा सबके कार्यक्रम शुरुआत भऽ गेलै। ई तीन बटिया छै, एतै हम पूजि दै छियै। पहिला साँझ के कोइ नहि एतै। जल्दी जल्दी जय माता, जय माँ दुर्गा, जय हमर काज काज शुरू कर दे रही। जय माँ, जय माँ। जय जय जय। एतऽ जे कोइ जे छै से नंगतै, बस ओकरे पर हम वार करबै और ओकरे प्रत्येक जे छै से हमर मंत्र सिद्ध भऽ जेतै, हम मूर्छित भऽ जेतै। ह्रीम क्रीम ह्रीम क्रीम फट स्वाहा। अब जल्दी एतऽसँ निकलि जाइ छै, नहि तऽ अगर कोइ देख लेलकै तब हमर मंत्र अधूरा रहि जेतै। बाप रे, आ केकर मुँह देखली से नहि जान। कोन कोन दुकान में गेलै, कतऽ हमरा तेल नहि भेटल। एगो दुकान बचल छै, जाइ छी ओतऽ देख लेबै, ओतऽ कहीं मिल जाए भगवान करे। बाप रे बाप, देखऽ तऽ के एहन पागल औरत है जतऽ पूजि के चलि गेल है। आँय, पूजा पाठ रोड पर कऽ छोड़ि देतै, साइड कर दै छियै। दिमागो नहि रहै है कतऽ पूजे के चाही, कतऽ की करे के चाही सेहो नहि सोचे है। झूठो के सबके लात लगते जाइ छी। कतऽ गेल कतऽ नहि से नहि जान। आँय, एक जुग से अंगना में टहल रहली हन, न अखन जे यहाँ जोड़लक हन न कुछो बनेलक हन, आ एकरा चक्कर में भरि दिन भूखले रहि गेली। बुझियौ तऽ अंगना छोड़ के कतऽ टहल मारने घुरे से नहि जान। आन दिन चौक पर जब बैठल रहै छै तऽ कोइ नहि हमरा कहै छै जे बौआ जो घर। आँय, लेकिन हमरा कहलकै अखन कि ना जे बौआ किया तू चौक पर बैठल छै, जो अंगना घर दिन समय खराब है। आँय, लोक सब बुझै है तब ने कोनो बात। आ से देखियौ मुगिया के कतऽ टहल मारि रहलै हन घर अंगना के छोड़ि कऽ। अबे दियौ, अबे दियौ, 10 गो जे बात कहबै तब ओकरा पता लगतै। अंगना घर छोड़ि कऽ तऽ चलि जाइ है कऽ। अखन तक खाना हमरा नहि देलक बना कऽ जे खैतहुँ। है जे कहाँ तू गेल छलही? देखियौ गुबदी जे मारि देलकै। गै जे कोइ तोरा बात कहलकौ हन? हमरा की होतै? अरे बा, हमरा की होतै? अरे बाप, हमरा की होतै? बाप रे, बुझाइ कोनो भूत के असर तऽ नहि भऽ गेलै। ए के छी अहाँ? आ किया हमरा बहू में शामिल छियै? आँय, एकरा की भऽ गेलै से नहि जान। आँय, हमरा बुझि पड़ै है कि भरला साँझ में कतऽ पर गेलै आ किछु भऽ गेलै। देखियौ, आँय, माथा में जे लहसुन बान्हि देने सेहो लहसुन नहि एकरा माथा में बान्हल। आँय, हमरा बुझाय कोनो डेनिया कुछो एकरा कऽ देलकै आ नहि तऽ बेच देलकै। हमरा कुछो ने कुछो करे पड़तै। 20 बेर मौगी के हम मना करैत रहै छी तऽ बात नहि बुझै है। बौआ रे, हो चचा, की भेला? रे my कहाँ गेल तोहर? मैं कहाँ गेल? हैया खाना बनबै। ए सुनी ना चाचा की कहू बौआ केना ते घबरायल छियै? अरे हमर कनिया जे भरला साँझ में कतौ गुन गेल छलै। हां। आ एकाएकी मुड़ी झोंके जेना भूत नै धोले है तहिना मुड़ी झाँकि रहलै अंगना में। आइयो लहसुन आर बान्हने छलै से की भेलै खोल खा लेलखन की? नहीं माथा में बान्हल नहीं है। तें तऽ ओ तऽ तखनी जब बान्हलियै तखने वहां छिन छिन करै छलै। माय गे माय तें तऽ केओ कऽ देलक अहाँके कनिया के। ए हमरा बौआ के कुछ भऽ गेल अहाँके कोन देखियौ झाड़े फूके वाला है तऽ कनी मतलब कि समझ में ना आबै की करियै नहीं करियै। सुनू ने एगो काम कर छी हम की हम लेने आबै छी ओकर बाबा छै हमर नजर में बुझलियै ओकरा हम बजा के लेने आबै छी अहाँ घरे जाओ कनिया के अकेले छोड़ के चलि गेलियै हन। एंतरी जा बजा के लाओ हम जा जा किछो भऽ जेतै जा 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 हम जा ओते नहीं ह जा ओना लहसुन हम बान्हि देलियै लहसुन घरे रहो घरे हम आबै छी बजा के बुझले हम जाइ छी चाचा अंगना में लेबो जो जो हम आबै छियो चला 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 जल्दी चला। एकरा की भऽ गेल हमरा बाप के रे देखियौ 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 बौआ पूरी झाँकि के अखन तक हंगे पकड़ लख न हो या कमजोर छ के त मुड़ी नहीं ना झाँट के देखै छियै समारोह में नहीं रहैया पूछक ने के है कौन हंगे चाची चाची तो नहीं है कन माथा या लगे दोछले कुछ है कन अगला त्या तक कहै छै बौआ कहै छी हमरा सम्हार में नहीं रह रहल है ये चाची देखी ने देखी ने एलो की तो नहीं एलो की नहीं एलो ठीक है ठीक है हम देखने आबै छ तुला के अच्छी अच्छी रहना गए अच्छी रहना 20 दिन तोरा कहैत रहै छियौ कि जे कहै छै बात के तू करल कर आई जल्दी जल्दी आब देखियो बेचारी के की भऽ गेलै नहीं भऽ गेलै सार से अजीब ढंग के करे लगलै हन। अरे हां चिंता नहीं करू केना नहीं चिंता बाबा है ना पीछे तो चिंता नहीं बाबा सब ठीक कऽ देत जल्दी आबू हां चिंता नहीं करू जल्दी आबू चिंता नहीं करू हां हां जल्दी जल्दी आई क्या फिर रहना गए चाचा बाबा चले फिर रहना गए बाबा चले बाबा बाबा के देखियो बाबा केना कर रहलै हन ए चला हां बाबा अग्नि के बीच में रख बीच में रख न गए रुक न ज्यादा मुड़ी नहीं झाट मार रे चल बौआ ओत रख हम पकड़ सकै छियै बाबा नहीं बच्चा तू नहीं ए चला हां बाबा भगवती का पकड़ यो बौआ भरला साँझ का निकल दुना आ एक पीछे आ पीछे हां बाबा बैठ हां रख नीचा खड़ा हो बस ऐसा ही रह ये ठीक रहू ना बाबा देख लियो ने कनी जल्दी देखै छियै देख लियो ये बाबा के जल्दी देखियो यो किछ ए ठीक भ जेतै चाचा ठीक भ जेतै चाची तुला ते ठीक भ जेतै करैत रहै छियै से हमरा बात के नहीं अथी करैत रहै जब पानि देने चला त कदिला कला खोल ले ले तुला ते हम थोड़े कहलियै अपने मन से खोल के फेंक देलकै। शांत रह जे भी छा शांत रह ये बाबा के नहीं तो यहाँ अग्नि में भस्म कऽ देबो तोरा हम शांत रह बाबा देखियो ना बाबा ये कन्या ये बाबा बाप रे बाप यो बौआ केना करैया यो हमरा त किछु समझ नहीं आबै मजा रहे है। हे चामुंडा माय हे चामुंडा माय अहाँ चंड मुंड के नाश केलौं सब पापियों के सर्वनाश केलौं हिनका देखियो दृष्टि डालियो के एकरा की कऽ देलकै हन बताओ माय बताओ जय चामुंडा माय। देखियो एकरा की भऽ गेलै तखनी से मुड़ी झाँटि रहलै हमर बाप बुझलियै। हां देखै छियौ कतऽ नहीं कतऽ भरला साँझ के गेल शांत रह देखै छियौ हम जय चामुंडा जय चामुंडा जय चामुंडा। जी मैं आ गई बाबा कनिया हमर बेहोश भऽ गेलै। बच्चा शांत रह किछु नहीं भेलै एकरा तोर कनिया ठीक भऽ जेतौ तू चिंता नहीं कर चिंता नहीं कर बस मैया पे तू आशा लगा के रख मैया सब ठीक करती सब ठीक करती। जय हो मैया सरकार लेकिन हमर कनिया ठीक होते नहीं यो जरूर ठीक हेतौ। एकरा की भऽ गेलै जय चामुंडा जय चामुंडा माँ जय चामुंडा माँ जय चामुंडा माँ जय चामुंडा माँ। हे मैया कृपा करू, कृपा करू मैया, अहाँ के शरण में आयल छी, हम सब अहाँ के शरण में आयल छी, कृपा करू। जय मैया। हे बच्चा। हाँ बाबा। घोर अपराध केलको हन तोहर कनिया। घोर अपराध? हाँ, भरला साँझ में कतौ गेल छलौ? हाँ हाँ, से तो गेल रहे भरला साँझ में, अब कतऽ गेलै से हमरो नहीं पता है सरकार, हम तो अंगना में रहिए। ओतै पर गेलौ हन आ बीच चौराहा पर कोई जोन जोग टोन केन छलौ वहां पर, मंदिर सिद्ध केन छलौ वहां पर, आ ई ओहि मंदिर के नांग देलकौ। हाँ, घोर अपमानित केलकौ हन मंदिर के। बुझियौ आय बुझते जाओ। दशहरा के समय चले है, कोई जोग टोम कऽ के जे बीच चौराहा पर धऽ देलकै, तकरा कोन जरूरी छलै प्यार से नांगे के? अहाँ के हम त अहाँ के कनिया के त हमर बात बड़ खराब लागल, आबी भोगतै छी ना। यहाँ त कहले त लहसुन हम बांधि देने रहियै, बाप रे बाप, लेकिन ओहो खोलि लेलकै घोचिया। बाबा किछु करियौ ना, केना ठीक होतै? अहीं प्रयास है हमर बहू के ठीक कऽ दियौ। हाँ, जब गलती करे छा फिर बाबा के कहै छी ठीक कऽ दिया। हाँ, किया गलती केलकौ? अरे अभी दोसर द्वार खुलल छै, आ जे ई काम केलकै हन उ बड़ा शक्तिशाली छै, ओकर तंत्र मंत्र विद्या के ई खंडित कऽ देलकौ लात मारि के। एना करवा के चाही केनो नहीं करवा के चाही। अब तऽ गलती कऽ देलकै, अगर कुछो हमरा बहू के भऽ जायत तऽ हमर संसार उजड़ि जायत, हम कहूँ भऽ के नहीं रहब सरकार, हमर घर बर्बाद भऽ जायत। कुछ करियौ सरकार, कुछ करियौ। सुन कान नहीं, जकर मंत्र से एकर तबियत खराब भेलो हन उएह ठीक करतौ। आ देख हम ओकरा केना बुलाबै छियौ, देखते रह, आ तू सब बीच में बाधा नहीं, विघ्न नहीं डालिहा, नहीं हाँ डरिहा नहीं, एक बैठा खाली मैया के नाम लिहा, मैया के नाम सुमरन करिहा। जय माता दी, जय माता दी, जय माँ भगवती, जय माँ चामुंडे। भेज मैया, भेजू अहाँ ओकरा। ऐ सुनै छै कतऽ छै? सुन ले, ई भक्त, ई चामुंडा माय के भक्त तोरा आवाज दै छौ, जतऽ छै तू आजो गिरगिराइते ले दै छियौ, ले तोरे नाम के ले जो। हम नहीं जाम, नहीं नहीं नहीं, हमरा छोड़ दे, छोड़ दे, नहीं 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 नहीं। बैठ बैठ, शांत रह, शांत रह। अरे बच, किया अब हमरा नारी का परेशान कर ली तू? किया सताबै छै? बात पूछा चाहै छियै तऽ हम बताबै छी। एकरा से पुछलियै जे पहिला साँझ के जब अपन हम तंत्र मंत्र और पहिला साँझ के हम अपन तीन बटिया पर सगुन बनेलियै तऽ किया हमरा सगुन के भंग केलकै? ओहो पैर से तुरंत जे छै से वहाँके समाप्त कऽ देलकै। एकरा हम नहीं छोड़बै, एकरा तऽ हम जे छै लोइए। सुन, पहिला दसै छै, कलश स्थापन के दिन छै, आइ हम एकरा बलि लऽ कऽ रहबै। अबला नारी बेचारी, एकरा कुछ नहीं मालूम छलै, एकरा से तऽ गलती भए गेलै, मगर तू एकरा माफ कऽ दही, माफ कऽ दही, तोरा से माफी मांगतो गोर छूटे जना तू कभी ओना माफी मांगतो। एहन चंडालनी छी अहाँ, कनिको दया नहि उपजल हमरा बहू के देख कऽ, आइ जे अहाँ ओकरा जे पेश देलियै। ऐ एकरा से नहीं मुंह लगा, एकरा से नहीं मुंह लगा, ई अपन शक्ति में छै, एकरा से मुंह लगाबे त और ई सर्वनाश क देतौ। ए भले कतरो शक्ति में रहे, लेकिन माता से बढ़ के एकरा पास शक्ति नहीं छै, बुझलियै कि नहीं बुझलियै? देख बात सुन, तू जे भी कुछ जाने छे तंत्र मंत्र अपना विद्या, वह विद्या से एकरा ठीक कर। ई अबला नारी बेचारी ई निर्दोष प्राणी छै, हाँ एकरा से गलती भ गेलै, माफ क दहीन एकरा। ना भगवान से डर, चामुंडा माय से डर, माते तो यहीं पे भस्म हो जाबा तू, तो सब तंत्र मंत्र सब खत्म हो जतो। चला हाँ बाबा बोल। माते हम भी चामुंडा भाई के माई के भक्त छी। हम अहाँ के आगे हाथ जोड़े छी, एते गुहार करे सब मिल के अहाँ से माफ कऽ दियौ हिनका, माफ कऽ दियौ, माफ कऽ दियौ। जे गलती केलकै बात के अपने जे है खत्म कऽ दियौ। छै ई बात कया कर, हमहूँ बालक भऽ के अहाँके हम हाथ जोड़े छी, अहाँ चाची के ठीक कऽ दियौ, माफ कऽ दियौ ओकरा। देख बच्चा हो के बालक हमें तोरा से माफी मांगे छौ, तोरा दया नहीं आवे छौ? तू केहन डाइन छै? अगे मार जाने छी समार नहीं। ठीक कर एकरा, ठीक कर, सब जाने छै ना? जाने छै, लेकिन वक्त पर एला के बाद ओकरा माफ करै छियै, लेकिन ओना नहि। लेकिन ठीक छै, सबटा कहि रहल छै सब आदमी, और अहाँ कहि रहल छी बाबा गुरु, अहाँ कहि रहल छी भक्त, तब जाकर हम ठीक छै हम माफ करि दऽ रहल छी। लेकिन कान खोलि कऽ सुनि लिअ, दोबारा हमरा रास्ता के काँट बनि कऽ अयतै और हमरा रास्ता में बाधा करतै तऽ फेर हम सर्वनाश कऽ देबै, जिंदा नहि छोड़बै। नहीं एतौ एकरा से हम सत मत करवा लेबै, जानली कि नहीं? नहीं एतौ, एकरा ठीक कर पहले, तू ठीक कर, ठीक कर। जय मां काली, जय हिंद, जय मां काली, जय मां काली, जय हिंद, जय हिंद, जय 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 सोहा। जय चामुंडा माय, बोल जयकारा चामुंडा माय की जय, जयकारा चामुंडा माय की जय, जय माँ वैष्णवी जय, दुर्गा मैया की जय।